प्रणाम। हम छी सुजीत कुमार झा। एकटा कविता लऽ कऽ आयल छी हमर सबक, या ई कही जे हमर कविताक शीर्षक अछि हारमे सेहो जीत। तऽ सुनू। जीवनमे बहुतो अन्हर बिहाड़ि आयल, बाट कहियो साफ नहि छल। गर्दा, काँट आ अनिश्चितताक धुंधसँ भरल, तैयो हम सड़क पर चुपचाप चलैत रहलहुँ। रुकल नहि, मोड़ पर ठहरल नहि। जे लक्ष्य लऽ कऽ हम आगाँ बढ़ल छलहुँ, ओ लक्ष्य एखनो हमर श्वासमे बसैत अछि आ हम ओकरा छोड़ल नहि अछि। काज अधूरा अछि, मुदा अधूरापन हमरा हार नहि बुझाइत। ई तऽ प्रयास जीवैत रहबाक प्रमाण अछि। लोक अपन अपन हिसाबसँ विश्लेषण करैत हैत। केओ कहत हारि गेल, केओ कहत बाट बिसरा गेल, मुदा हम जनै छी जे जँ मनुष्यक भीतर आगि एखनो जरैत अछि तऽ यात्रा समाप्त नहि भेल अछि। हम एखनो ओहि लक्ष्य दिस चलैत छी, धीरे, थाकल, मुदा अडिग। किया तऽ सही जीत ऊंचाई पाबऽ मे नहि, ओ तऽ हारक बीचो चलैत रहबाक साहस मे बसैत अछि। एहि लेल हारल नहि छी हम, एखनो जीतैत छी।